नहि तऽ एखन हमरा सब कोनो राजा रजवाड़ाके ओहि खण्डहरमे या ओहि महलमे घुमि रहल छी या नहि कोनो भूतहा महल छै। ई हकीकत छै आओर ई वर्तमान छै मिथिलाक, जे कहियो आत्मनिर्भर छलैए, जे कहियो भारतके सङ्ग सङ्ग बिहारके आत्मनिर्भर बनबैत छलै। मुदा राजनीतिक शून्यताके कारण राजनीतिक कुर्सी पर बैसल या सत्ताके कुर्सी पर बैसल लोकक अकर्मण्यताके कारण आइ रैयाम चीनी मिल सन जगह एहन खंडहरमे तब्दील भऽ गेल छै। नमस्कार, हम ललित नारायण झा अपने लोकनिके स्वागत कऽ रहल छी एखन रैयाम चीनी मिलसँ। बिहारके मुख्यमंत्री कहैत छथि जे चीनी मिल नहि तऽ वोट नहि। एहि नारा पर ओ चुनाव जीत कऽ जाइत छथि, 5 सालके कार्यकाल पूरा करैत छथि आओर ओहि कार्यकाल पूरा कयलाके बाद जे छै से हुनकर एकटा आओर निर्णय होइत छनि जे बिहार सरकार आब जे कोनो चीनी मिल जे छै मिथिलाके ओकरा अपनेसँ नहि चलेतै, ओहि चलबैमे बिहार सरकार सक्षम नहि छै। नेताके बात वा मुख्यमंत्रीके बात कतेक सत्य छै आओर कतेक ओकरा सच्चाइ मानल जाय, ओ मुख्यमंत्री नीतीश कुमारके ओहि चुनावी भाषण, ओहि चुनावी दावासँ हमसब बुझि सकैत छी, जाहिमे ओ कहैत छथि जे चीनी मिल नहि तऽ अगिला बेर हम वोट मङ्गै लए नहि आयब। ओहिके बाद राज करैत छथि 5 साल, फेर अगिला पंचवर्षीय हुनका एहिठुनका जनता जिता कऽ भेजैत छनि, मुदा हकीकत ई छै जे आब ओ चीनी मिल शुरू नहि करऽ जा रहल छथि। हुनकर कथन छनि जे सरकारके आब ओ स्थिति नहि छै जे सरकार चीनी मिल शुरू करतै। निजी लोकसभ जे अबैत छथि ओ की करैत छथि से देखबे केलियैए। तखन ई जमीन जे छै से बियाडाके दऽ कऽ एहिठाम कोनो दोसर उद्योग लगायल जाय। जे उद्योग छै तकरा तऽ हमसभ बचा नहि पाबि रहल छी। एहन नहि छै जे निजी आदमी चीनी मिल नहि चला रहल छथि। महाराष्ट्रमे कमोबेश 200सँ बेसी चीनी मिल चलि रहल छै। पश्चिमी उत्तर प्रदेश वा उत्तर प्रदेशमे देखबै तऽ सैकड़ोके संख्यामे चीनी मिल चलि रहल छै, बहुत बढ़िआँ कऽ रहल छै। इएह ठान अगर हम मिथिलेके बात करी तऽ पूर्वी चम्पारण आओर पश्चिमी चम्पारणके एक एकटा चीनी मिल चलि रहल छै, मुदा जे मिथिला 40% चीनीके आपूर्ति करैत छलै बिहार सहित देशके, अर्थात देशके, ओ आइ एहन खण्डहरमे तब्दील छै। नेता एहिठाम अबै छथि कारण एहि दुआरे जे राजनीतिक रूपे पछिला 30 सालसँ मिथिला अपन धमक जे छै से नहि देखा पाबि रहल छै आओर ओकरे जे छै से लाभ 15 साल मगध आओर 15 साल भोजपुर उठेलकैए आओर एहि 30 सालमे मिथिलाके माथपर, मिथिलाके मुँहपर राजनीतिक रूपे जे कालिख पोतल गेलैए उएह कारिखक नतीजा छै जे कखनो लोहट, कखनो रैयाम, कखनो सकरी, कखनो बनमनखी, कखनो अशोक पेपर मिल तऽ कखनो पंडौल सूत मिल सहित दर्जनों वा कही जे सैकड़ों छोट मोट उद्योग धंधाके चौपट होइत देखा रहल छै। निश्चित रूपसँ ई एकटा सोचैके विषय छै जे आखिर एना किया भऽ रहल छै आओर मिथिलाके सङ्गे एना किया कयल जाइत छै। मिलमे हमरा सब घुमैत छी आओर देखायब जे कहियो ई मिल अपन गुणवत्ताके लेल पूरा दुनिआँमे जानल जाइत छलै, मुदा आइ एहि खण्डहरके रूपमे जे छै से एहिठाम अवस्थित छै, एहिठाम व्यवस्थित छै। एहिठाम ई आब एकटा सेल्फी पॉइंट बनि गेल छै। ई एहिठाम छोट मोट वीडियो जे क्रिएट करै छथि तिनका सभक एकटा स्पॉट बनि कऽ रहि गेल छनि। ओ जगह जाहि जगहसँ मिथिलाके मिठास देश दुनिया तक जे छै से पहुँचैत छलैए। अपन उत्कृष्ट गुणवत्ताके लेल जानल जाइवला ई रैयाम चीनी मिल आइ खण्डहरमे तब्दील छै। वर्ष 1914मे एकर स्थापना कयल गेल रहै। ई दृश्य जे छै से एकदम पूरा खण्डहर नुमा जे तब्दील ई दृश्य अपने सब देख रहल छियै ई रैयाम चीनी मिलके छै। आओर एहिठाम अगर अहाँ फोटो तोटो खिचाबऽ चाही तऽ ओकर दृश्य तऽ बड़ा बढ़िआँ अबैत छै, मुदा मिथिलाके माथपर जे कालिख पोतल गेलैए या मिथिलाके जे जाहि तरहेँ आर्थिक पंगु बनायल गेलै ताहिमे एकरा सबके बहुत पैघ योगदान रहलैक अछि। मेसर्स वेस्ट सदरलैंड द्वारा 1914मे एकर स्थापना कयल गेलै आओर एकर संचालन रैयाम शुगर कॉरपोरेशन द्वारा कयल गेलै, लेकिन 4 जून 1977सँ मिलके प्रबंधन जे छै से क्रमशः Tirhut cooperative sugar factory limited आ बिहार राज्य शुगर कॉरपोरेशन दुनू मिलकऽ एकरा जे छै केलकै। अगर हम कुसियार पेड़ाइके अगर बात करै छी, अगर गन्ना पेड़ाइके अगर हमसब बात करै छी तऽ सालाना एहिठाम जे छै से एकटा रिपोर्टके मुताबिक 12 लाख क्विंटल तक जे छै कुसियारके पेड़ाइ होइ छलैए आओर 1.25 अर्थात 1.25 लाख बोरा चीनी एहिठाम तैयार होइ छलै। मिलमे अगर हम कर्मचारी लोकनिक बात करी तऽ 135 स्थायी आओर मौसमी जे छै से 554 आ आकस्मिक आ दैनिक रूपसँ 125 कर्मचारी एहिठाम काज करैत छलाह हे। मिलमे पेड़ाइके जे सत्र छै ओ 92 93 तक जे छै से ई चललै आओर 94मे जे छै से मिल अहाँके बन्द भऽ गेलै। तकरा बाद एहि मिलके 2010मे फेरसँ शुरू करबाक बहुत रास कवायद तेज भेलै, मुदा ओहो जे छै से अधरमे लटकैत रहि गेलै। वर्ष 2010 के 16 अप्रैल के ई बात छै जे सुबहके, अर्थात ओहि टाइमके बिहारके जे तत्कालीन ईख आयुक्त सह Bihar state sugar corporation limited के जे प्रबंध निदेशक छलाह है, ओ मिलके हस्तांतरण तिरहुत इंडस्ट्रीजके कऽ दैत छथिन आओर वएह साल 19 अप्रैलके एकटा समारोह कयल जाइत छै आओर जाहि समारोहमे एहि मिलके जे चाभी छै ओ तिरहुत इंडस्ट्रीजके थमा देल जाइत छनि। एक ओहिके बाद बात होइत छै जे एहिठाम 2011सँ उत्पादन शुरू हेतै। तकरा बाद ई खबरि अबैत छै जे एहिठाम चीनीके उत्पादन शुरू कयल जेतै नया सिरासँ। तिरहुत इंडस्ट्रीजके जे मालिक छथि प्रदीप चौधरी, ओ अपना हाथमे एहि चीजके बागडोर सम्हारै छथिन। लोकमे एक बेर फेरसँ जे छै से महत्वाकांक्षा, आशा आकांक्षा जगैत छै जे अपना एहिठुनका केओ आदमी एहि मिलके जिम्मेदारी, एहि मिलके बागडोर अपना हाथमे सम्हारलकैए तऽ भऽ सकैत छै जे एहि मिलके सङ्गे सङ्गे तिरहुत इंडस्ट्रीज लग जे छै से अहाँके सकरी चीनी मिल सेहो छलै, अर्थात सकरी आओर रैयाम, तऽ भऽ सकै छै ई दुनू मिलके दिन पलटि जाइ। मुदा भेलै ओकरासँ पूरा इतर। कारण एहि दुआरे जे तिरहुत इंडस्ट्रीज आओर एहिके मालिक प्रदीप चौधरी एहि मिलके जतेक अन्दरके मशीन छलै तकरा स्क्रैप स्क्रैप कऽ कऽ जे छै से बेच लेलखिन। जतेक काल तक गौआँके पता चलै, गौआँ बुझथि, ततेक काल तक सामान एहिठामसँ निकलि गेल छलै। किछु विरोध प्रदर्शन भेबो केलै, मुदा ई कहि कऽ जे छै से माल एहिठामसँ जे स्क्रैप छलै, जे भङ्गार छलै, जे कबाड़ छलै मशीनके, ओकरा एहिठामसँ हटा देल गेलै जे ई सब पुरान भऽ गेल छै, आब एहिठाम नया मशीन आनि कऽ एहिठाम एक बेर फेरसँ कुसियारके पेड़ाइ आओर चीनी मिल जे छै से शुरुआत हेतै। पछिला वीडियोमे हमसब सकरी सेहो गेल रही आओर सकरी मिल बन्द भेलाके बाद आओर पछिला साल तक 2019 तक हमरा लगैए बहुत रिसर्च केलाके बाद जे अन्दरके कोनो विजुअल बाहर नहि एलै। ओ एहिटा दुआरे नहि एलै जे अन्दर ककरो जाय नहि देल गेलै वा सकरी या रैयाम ओतेक टाके हिन्दी या अंग्रेजी मीडियाके लेल खबरि नहि रहलै। छोट छोट खबरि तऽ बनैत रहलै वा नमहरो जे खबरि बनलै से एकटा इमेजपर बाहरसँ बनलै। मुदा जखन हम अन्दर जाकऽ देखने रही तऽ ओहो ठुनका वएह मंशा छलनि हेँ तिरहुत इंडस्ट्रीजके। पूरा जे मशीन छलै ओहि मशीनके टुकड़ा टुकड़ा कऽ कऽ ओहिठाम राखि देल गेल छै। बस महाराजा इंजन जे छै से टा नहि कटायल छै, ओकरासँ इतर चाहे ओ बेलन होइ चाहे ओ तमाम तरहक मशीन होइ, ओकरा खण्ड खण्ड काटि कऽ ओकरा ओहिठाम राखि देल गेल छै। तऽ एकड़ोमे जे छै से पसरल ई रैयामके जे जगह छै ओ आब खण्डहरमे तब्दील भऽ गेल छै। एहि खण्डहरमे लोकसभ अबैत छथि आओर प्रधानमन्त्रीके ओहि शब्द जे आपदामे अवसरके बदलनाइ, ओकरामे एहिठाम आबिकऽ फोटो खिचाबै छथि। किछु फोटो हमहूँ सब खिचेलहुँ हेँ आओर एकटा बड़ नीक चीज छै जे दृश्य जे छै से मिथिलाके आत्मनिर्भर सँ जे छै से पंगु बना देल गेलै, मुदा एहि खण्डहरमे फोटो तऽ बड़ नीक खिचाइत छै, लेकिन मिथिलाके जे दुर्दिन लिखल गेलै से एहिना सियाह बनिकऽ सब मैथिल समाजके लेल मुँहपर कारिख पोति रहल छनि वा ई कही जे मुँह चिढ़ा रहल छै जे कहियो हम अपन आत्मनिर्भरता या फेर अपन उत्कृष्टताके लेल जानल छलहुँ हेँ, जानल जाइत रही, आओर आइ जे छै से 15 साल लालू, 15 साल नीतीश एहिठुनका जे चाभी लै छथि, चाहे ओ तिरहित इंडस्ट्रीज होथि या प्रदीप चौधरी होथि, हुनका लोकनिक अकर्मण्यताके कारण, हुनका लोकनिक अदूरदर्शिताके कारण आइ हम एहि खण्डहरमे तब्दील छी। एहिठाम गाय चरै छै, माल चरै छै, चरवाह सब अबैत छथि, दिन भरि एहिठाम गाय महीँस चराबै छथि, ताहिके बाद किछु गोटा फोटो खिचाबैत छथि, चलि जाइत छथि। चुनाव अबैत छै, किछु मीडियावला अबैत छथि, खाना पूर्ति करैत छथिन आओर फेर ओहो सब चलि जाइत छथि। सरकार कहि रहल छै आब जे हमरासँ ई मिल चालू नहि हैत कयल। निजी आदमीके हाथमे देलाके बाद प्रदीप चौधरी वा तिरहुत इंडस्ट्रीज सन जे छै से लोक निकलि कऽ अबैत छथि। एहनमे अगर मिथिला पंगु नहि बनतै तऽ फेर केना बनतै? तमाम वादा, तमाम दावा, तमाम तरहक बात व्यवस्थाके बीच हकीकत ई छै, चाहे ओ लोहट होइ, सकरी होइ, रैयाम होय, शोक पेपर मिल होय, पंडौल सूत मिल होय, बनमनखी होय, एकसँ एक कल कारखाना, एकसँ एक उद्योग धन्धा एहि 30 सालमे बन्द भेलैए आओर एकर जिम्मेदार लालू प्रसाद यादव आओर नीतीश कुमार सेहो छथि। एकर जिम्मेदार ओ मैथिल समाज छै जकर चेतना शून्य भऽ गेल छै। एकर जिम्मेदार ओ तथाकथित सम्भ्रान्त वर्ग छथि जे दोसरके कल्चर, दोसरके संस्कृतिके अपनाबैके चक्करमे अपन उद्योग धन्धा बिसरि जाइत छथिन। ओ एहिठुनका लोकसभ छथि जे आइ कतहु पलायन करबा पर मजबूर छथि, ओ एहिटा दुआरे जे सरकार पंगु छै आओर सरकारके सोच पंगु छै। जा धरि सरकार एहन अदूरदर्शी रहतै ता धरि मिथिला एहिना हक्कन कनैत रहती, मैथिली एहिठाम एहिना उपेक्षित रहत आओर मैथिल चाहे बोरा भरि भरि कऽ, ट्रेन भरि भरि कऽ गुजरात, महाराष्ट्र सहित अन्य जगह जाइत रहता, जतऽ बंगालमे ओ मेरो भऽ जाइत छथि या फेर हिन्दुस्तानी भऽ जाइत छथि, महाराष्ट्रमे ओ भैया भऽ जाइ छथि, अर्थात बिहार उत्तर प्रदेशवलामे भऽ जाइ छथि, गुजरातमे जाकऽ जे छै से उत्तर बिहारी भऽ जाइत छथि। आब ई ध्यान एहि बिहार सरकारके जे अन्हरायल लोकसभ बैसल छथि तिनका सभके एहि चीजपर देबऽ पड़तनि जे कि ई कहियो जे आत्मनिर्भर छलैए एकरा पुनः हमसभ आत्मनिर्भर कऽ सकै छी या फेर मैथिलके सब दिनक लेल जे छै से एहिना हुकरैत छोड़ि देल जाय। ई सोचऽ एहिठुनका लोकके सेहो पड़तनि, ई सोचऽ एहिठुनका नेता आओर जनप्रतिनिधिके सेहो पड़तनि। ओ एहिटा दुआरे जे नीतीश कुमार जे 20म सालके कार्यकालमे प्रवेश केला है, एहि कार्यकालमे सबसँ बेसी भूमिका हुनका कुर्सी तक पहुँचाबैके मिथिलाके छनि आओर जँ मिथिला उपेक्षित रहतै तऽ ओ कुर्सी कहियो फलदायी नहि भऽ सकै छै। कारण एहि दुआरे जे ई जगह जे छै से जानकीके छनि आओर जँ जानकी उपेक्षित रहतथि तऽ हमरा नहि लगैए जे हमसभ कखनो सुखमय अपन जीवन बिता सकैत छी। सहयोगी राजीव चौधरी आओर स्नेहा झाके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर।